नमस्कार। हम एखन इंग्लैंडमे छी आ कवि एकांत जी के बहुत अनुरोध आयल, भावपूर्ण अनुरोध जे हम अपन कविता अहाँ सबके समक्ष राखी कोनो, तऽ एहि लए कऽ हम ई पोथी हमर अछि। अहीं तऽ कहने छलहुँ, जखन हम आबैत रही तखन हमरा नवारम्भसँ प्रकाशित ई पोथी भेटल अछि। अहीं तऽ कहने रही आ एकर विमोचन Mithila cultural society of UK में 14 अप्रैल के लंदन में ओहि समारोह में एकर विमोचन होयत। अहीं तऽ कहने रही कि विमोचन होयत। अहाँ सब हमरा मोन पाड़लहुँ, हमरा बहुत नीक लागल। अहीं सबक प्यार पर तऽ हम जिंदा छी, से अहाँ सब जानै छी नीक जकाँ। तऽ एहि पोथीसँ, अहीं तऽ कहने रही कि पोथीसँ हम एकटा कविता एहि महिला दिवस पर सुना रहल छी। कविताक शीर्षक थिक अनारकली। अहिना नहीं देवार में बंद कैल गेली अनारकली, अहिना नहीं देवार में बंद कैल गेली अनारकली। हम देखने छी, हम देखने छी एडिनबर्ग के पाथरक किला में कैद क्वीन मेरी के। हम देखने छी एडिनबर्ग के पाथरक किला में कैद क्वीन मेरी के। आकाश छुबैत देवार, आकाश छुबैत देवार, बड़का बड़का गुम्बद सँ घेरल, बड़का बड़का गुम्बद सँ घेरल, जेना पाथरक तहखाना होय, जेना पाथरक तहखाना होय। ओ छल क्वीन मेरी के दरबार। नहि जानि कोन कोन साँकर गली सँ, नहि जानि कोन कोन साँकर गली सँ ऊपर दिस जाइत घुमौआ सीढ़ी क्वीन के बेडरूम में जाइत छल, क्वीन के बेडरूम में जाइत छल। ताहिठाम जेबाक हमरा सबके मनाही छल, ताहिठाम जेबाक हमरा सबके मनाही छल। सिहरि गेल छलहुँ हम, सिहरि गेल छलहुँ हम। कोना क्वीन दरबार करैत हेती, कोना क्वीन दरबार करैत हेती, कोना साँस लैत हेती। हमर तऽ दम घुटि रहल छल, हमर तऽ दम घुटि रहल छल। ने खिड़की ने झरोखा, झाड़ फानूससँ सजल पाथरक देवार, ने खिड़की ने झरोखा, झाड़ फानूससँ सजल पाथरक देवार। मोन पड़ि आयल अपन देश, मोन पड़ि आयल अपन देश। लाल किलाक प्राचीरमे बनल रोशनदानक जालीसँ निहुरैत रानी महारानी सब जौनाक मचलैत लहर के किला में कैद भेल पिजरा में बंद चिड़ै चुका। मोन पर आयल अपन देश। लाल किला के प्राचीर में बनल रोशनदानक जाली सँ कोना निहुरैत हेती रानी महारानी सब जमुनाक मचलैत लहर के किला में कैद भेल पिजरा में बंद चिड़ै जकाँ, पिजरा में बंद चिड़ै जकाँ। मोतीक सावन भादो में नहाबैत हेती, मोतीक सावन भादो में नहाबैत हेती रानी सब। नहि नहि, हम कल्पनो नहि कऽ सकै छी, नहि नहि, हम कल्पनो नहि कऽ सकै छी, स्वयंके एहि स्थितिमे सहियो नहि सकै छी। हम देखने छी, हम देखने छी गामक गोदाममे, हम देखने छी गामक गोदाममे अनाजक बोरा जकाँ जाकल निष्प्राण स्त्रीगणके। हम देखने छी गामक गोदाममे अनाजक बोरा जकाँ जाकल निष्प्राण स्त्रीगणके, जे मात्र एक काज लेल खुलैत छल, जे मात्र एक काज लेल खुलैत छल, नहि जानि कोन आनन्दमे तुलैत छल, नहि जानि कोन आनन्दमे तुलैत छल। अहिना नहि क्रांतिक बिगुल बाजल, अहिना नहि क्रांतिक बिगुल बाजल, अहिना नहि तोड़ि पौली पैरक में बान्हल, पैर में बान्हल चानीक जिंजीर के सजा के राखल जाइत छली, सजा के राखल जाइत छली बरद जकाँ नकेलक बदले सोनाक बुलाकी, बरद जकाँ नकेलक बदले सोनाक बुलाकी, हाथ में सोना केर हथकड़ी, हाथ में सोना केर हथकड़ी। खुश रहैत छली स्त्रीगण, खुश रहैत छली स्त्रीगण, अपन चेतनासँ विस्मृत, अपन चेतनासँ विस्मृत, अपन अस्तित्वसँ, अपन अस्तित्वसँ अनचिन्हार। मुदा, मुदा परिवर्तनक लहर आयल, मुदा परिवर्तनक लहर आयल। एके झटका में, एके झटका में बोरा अन्नक खुजऽ लागल, एके झटका में बोरा अन्नक खुजऽ लागल। पगहा तोड़ि भागल जकाँ बछिया, पगहा तोड़ि भागल बछिया जकाँ नारी भागऽ लागल। परंपरा अपरंपरा के ध्वस्त करैत, परंपरा अपरंपरा के ध्वस्त करैत, बाट कुबाट के नांघैत, बाट कुबाट के नांघैत, ने तऽ अपन पहिरावा ख्याल, ने तऽ अपन पहिरावा के ख्याल, ने लोकक आलोचना केर, ने लोकक आलोचना केर। केओ पश्चिमक नकल कहलक, केओ पश्चिमक नकल कहलक, केओ पूर्वक ध्वंस, केओ पूर्वक ध्वंस। मुदा नारी भागैत रहली, मुदा नारी भागैत रहली, आकाश के ऊंचाई के छुबैत रहली, आकाश के ऊंचाई के छुबैत रहली, बाट कुबाट सेहो चलैत रहली, बाट कबाट सेहो चलैत रहली, खसैत पड़ैत अपना के चिन्हबाक, खसैत पड़ैत अपना के चिन्हबाक प्रयास करैत रहली, अपन अस्तित्व के खोजैत रहली। आ तैं आइ राष्ट्रीय संघर्ष अंतर्राष्ट्रीय संघर्ष में बदलि गेल, राष्ट्रीय संघर्ष अंतर्राष्ट्रीय संघर्ष में बदलि गेल। नारी आइयो भागि रहल अछि, नारी आइयो भागि रहल अछि, नारी आइयो भागि रहल अछि। धन्यवाद।